नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत है मिथिला मिरर में। प्रेमक बसात के संगीतकार द्वय ओहिमे सँ प्रवेश मल्लिक जे छै से अखन हमरा संगे छथि और प्रवेश मल्लिक नाम अबैत जे छै से एकटा अँखिगर संगीतकार, एकटा एहन युवा संगीतकार मैथिल जे मैथिलीसँ निकलि कऽ हिन्दी दिस या फेर मैथिलीएमे नानान तरहक प्रयोग करबाक लेल जे छै से जानल जाइ छथि। ई शुरुआत सुनील मल्लिक लगसँ होइत प्रवेश मल्लिक लग अबै छनि और जुगलबंदी के जहाँ तक बात छै तऽ बहुत रास जोड़ी बनैत रहलैए, लेकिन वर्तमानमे जे छै से सुनील प्रवेश के जोड़ी अपने सब जे छै से बहुत रास बहुत बेर सुनने हेबै। प्रवेश मल्लिक छथि, बहुत दिनसँ हमरो इच्छा छलै हिनकासँ बातचीत करी, संक्षिप्त बातचीत करब, विस्तारसँ फैल हेतै बादमे बात। प्रवेश भाई, बहुत बहुत स्वागत छै अहाँके। बहुत बहुत धन्यवाद अपनेके ललित जी। नीक लागि रहल है अहाँ संगे बैस कऽ। सीधे हमरा सब एहि सिनेमा पर आबी, इंटरव्यू बादमे करब। केहन अनुभव रहलै और किछु गुनगुनाइत जे छै से एकर शुरुआत अहाँ करी। अनुभव सबसँ जे कहानी कथा वस्तु रहै से हमरा जनैत अखन तकके मैथिली फिल्मसँ बहुत हटि कऽ रहै, ताहिसँ इंटरेस्ट जागल जे नहि होबक चाही। पहिल बेर कन्यादान सिन्दूरदानसँ किछु अलग छलै ई। हँ हँ, ओहि सबसँ किछु अलग कहानी हमरा रूपक जी सुनेलथि। आ सबसँ बड़का जे सॉन्गके सिचुएशन हमरा भेटल तऽ ओहूसँ हम एक्साइटेड भेल कि नहि एहन टाइपके जे रेफरेंस प्रयोग केलखिन ओ तऽ हमरो चैलेंजिंग छलै जे नहि एहन टाइपके सॉन्ग हमरा अपने इंटरेस्ट रहै जे कि कोइ कहैए जे एहन टाइपके बना दियौ, एहन टाइपके बनि सकै छै मैथिलीमे, तऽ अपन भाषावला आन शानवला बात भए जाइ छै, कैला नहि बनतै मैथिलीमे, मैथिलीमे सब चीज सम्भव छै। ताहिसँ बहुत नीक एक्सपीरियंस रहल आ खास कऽ कऽ पूरा मेहनत केलियै। हम चाहली जे जे हमरा भार भेटल अछि ओकरा हम पूरा करी। आ पता नहि देखियौ दर्शकके पसन्द हेतै कि नहि। नहि, म्यूजिक अगर आबि रहल छै और काल्हि खनी लॉन्चिंगमे तऽ बहुत अप्रिसिएट बहुत गोटा केलथि, अहूँके फोन गेले हैत। तऽ खास कऽ बेर बेर हम एकटा नामके रिलेट करै छी, ओ नाम ललितेश झा छथि। ललितेश भैया सस्ता जिनगी महग सिनूरके मुख्य अभिनेता, जे चरित्र अभिनेताके रूपमे मैथिली सिनेमामे अगर केओ गोटा अभिनेताके रूपमे स्थापित भेलै तऽ ओ स्थापित कऽ देलखिन। तकरा बाद जे छै से रंगकर्म या टेलीविजनके एकटा आओर चर्चित नाम हेमन्त झा, ओहो बहुत बेसी प्रशंसा केलखिन। या जतेक गोटा तोची रैना छलथि हेँ, पमिला जैन, जे सब गोटा एहिमे गेने छथि सब गोटा काफी अप्रिशिएट केलथि। आओर तऽ म्यूजिक देनाइ या सङ्गीतकार तऽ एकटा मतलब बढ़िआँ सङ्गीतकार तऽ अहाँ छियै, एहिमे कोनो टा शक नहि छै। गबितो बहुत सुन्दर छी, तऽ हम चाहब जे किछु अपन कम्पोजिशनके एहि सिनेमाके किछु गुनगुना दियै। एकटा जे सरंगिया बाबा गबैत रहै छै फिल्ममे, दू लाइन उएह अयोध्यानाथ चौधरी जी लिखने छथि ई लिरिक्स। ई झूठक संसार ई बतहा संसार, ई झूठक संसार ई बतहा संसार, माया मोह सब मिथ्या छै जिनगी निसार। ई झूठक संसार ई बतहा संसार, माया मोह सब मिथ्या छै जिनगी निसार। एहि टाइपके छै पूरा गीत। हँ बिल्कुल, नहि छोड़ब हम, एकटामे एकटा आओर सुनबे टा करब। कारण जँ हम प्रवेश मल्लिक लग बैसी, सुनील मल्लिक लग बैसी आ एतेक सस्तामे जँ छोड़ि दियनि तऽ ई नीक बात नहि। सोम रस मोन रस भेलै आब बंद, खुआ द रसगुल्ला खुआ द कलाकंद, वेजिटेरियन बनल अब दुनिया हो किछ कर गिरधारी। हो चल नयन सपियादा, हो चल नयन सपियादा सवरिया हो लल मुनिया के तारी। हो चल नयन सपियादा सवरिया हो लल मुनिया के तारी। हो पहिरा का बना द नचनिया हो लल मुनिया के साड़ी। हो चल नयन सपियादा सवरिया हो लल मुनिया के तारी। ललमुनिया के तारी हमरा लगैए जे सुपर डुपर हिट हेतै। हालाँकि एहिमे कतऽ एक एकटा गाना और दुनू जे संगीतकार छथि, एक दिस प्रवेश मल्लिक, दोसर दिस सरोज सुमन, दुनू दिग्गज छथि और जाहि तरहक काज दुनू गोटा मिलकऽ केला है निश्चित रूपसँ। और अगर एहि अँखिगर व्यक्तिके मुँहसँ अगर ई चीज निकलै छै जे मैथिलीके जे एखन तकके चीज छलै तकरासँ अलग किछु भेलैए, तऽ यकीन मानू जे ई प्रवेश मल्लिक अहाँ सबके कहि रहल छथि, ई ललित झा कहि रहल अइ जे किछु अलग भेलै, तऽ वास्तवमे किछु अलग भेलैए और उम्मीद करै छी जे किछु बढ़िआँ हेतै। प्रवेश भाइ, एलहुँ छोट सन जे छै से अपन एकटा विश करैत दर्शकसँ जे केना एहि सिनेमासँ जुड़ि रहल छियनि अहाँ, तकरा बाद हमरा सब एकरा खत्म करी। हम इएह कहब जे सम्पूर्ण टीमके एकटा प्रयास छै, खास कऽ कऽ वेदांत जी एहन युवा एहिमे विश्वास केलखिन अपन मातृभाषा प्रति, तऽ हम चाहब जे एक बेर वेदांत जीके लेल नहि तऽ मैथिलीके लेल एटलीस्ट आबि कऽ अहाँसभ ई फिल्म एक बेर जरूर देखी थिएटरमे। हँ, नीक काजके लेल, नीक काज तऽ छैहे, ताहिसँ हम अनुरोध कऽ रहल छी जे फिल्म आबि कऽ देखी आ ओ देखथिन तऽ हमरा बुझाइए जे आगाँ एनाहिए धीरे धीरे जे अपना सबके सपना छै सब युवाके जे एकटा मैथिली इंडस्ट्री ठाढ़ होइ, तऽ ओ हेबे करतै। निश्चित रूपसँ बहुत बहुत धन्यवाद प्रवेश भाई। नीक मतलब नीक काज भेलैए ताहिके गारंटी लऽ रहल छै जे नीक काज भेलैए, लेकिन एतेक जनलाके बादो कमसँ कम व्यक्तिके लेल नहि, मैथिलीके लेल आगाँ आबी आओर इंडस्ट्रीके ठाढ़ करी। बहुत नीक चीज कहलथि है प्रवेश भाई। अपने सब गोटेसँ आग्रह एक बेर फेरसँ करब जे आबी, सिनेमा देखी, इंडस्ट्रीके स्थापित करी, आओर इंडस्ट्री स्थापित हेतै तऽ बहुत गोटाके रोजगार भेटतनि। बेर बेर कहि रहल छी चीज। ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।